हँ बाबा गोर लगै छी। हँ, नीके रहू। की कहै छी? कहाँ ठीक भेलै? देलियै जे अहाँ राख देलियै तऽ सुतलाके बाद आ सुतलाके बाद लगा लियै या उठे से पहिले धो लियै। ओ हँ, ढोरी ठीक पर भेल। वाला दिना आ ना हौ अठ न रहै। ओहि ने ढोरी पर वाला कि कथी चुतरा कहै पर छै? वाला? नोकनी नोचनी। हँ, नोचनी। हँ से। चुतरा पर रहा से है ना? आ ना पेरू पर। पेड़ ऊपर रहा। हाँ। हाँ हाँ हाँ, तऽ भेबू तऽ देली तऽ अहाँ लगलियै। कहली तऽ सुता के बाद लगा लिए, उठा से पहिने धो लिए। हे भगवान, अहाँके हम कहली रह जे सुते से पहिले लगा कऽ साँझ लग नहि सटब, तऽ अहाँ सुते के बाद केना लगलियै, उठे से पहिले केना धोलियै? आँय? जा, वएह गलती से मिस्टेक बुझाइ भऽ गेलै। गलती से मिस्टेक नहीं, महा मिस्टेक हो गेल। अब हमरा हियाँ कल्हे अखनी है फुर्सत? हाँ हाँ। फुर्सत है? ना। नहीं है। काल खाना आयब। हाँ, तऽ काल्हि है, बुझली? तब तक दोसर करनी के देखू, हम काल अबै छी। हाँ, हम दोसर के देखै छी। अहाँके हम दोसर भभूत देब तऽ लगायब। ठीक छै। ठीक। ई मन बोरू कामी सब उल्टा पलटी उपयोग कऽ लेलक आ कहलक बाबा ठीक नहीं हुआ। ऐसा कैसे ठीक हो गया? गोर लगै छी बाबा। नीके रहू, नीके रहू। बाजू, की कहै छी? कथी भन बनाइ छी? नहि, कारनी सबके जे देली तऽ डेली भेबूत कखनो लगाबे ला लगा लेलक कखनो, बुझलियै? ओ से बात है। बाबा, हमरा तऽ अहाँ दवाइ देलियै। ओ दवाइ लगेबो केलियै, ओ बेमारी तऽ ठीक भऽ गेलै, एकटा दोसर बेमारी ऊपर भऽ गेलै। आब हम की करियै से नहि जानि। कोन दोसर बेमारी ऊपर भऽ गेल? ओ बेमारी एहन छै बाबा जे न कहल जाइ छै न चुप रहल जाइ छै। लेकिन अहाँके कहबै नहि तऽ अहाँ इलाज केना करबै? अरे रे बा, ई कोन बेमारी है जहाँ केना कहल जाय ने चुप रहल जाय? यदि अहाँ हमरा नहि कहब तऽ हम ओकर हल केना निकालब? देखियौ। हाँ, बाजू, कोन बेमारी है, जल्दी से बाजू। बाबा, की कहू, जौ आटा सानऽ जाइ छियै, आटा साने, हाँ। जौ रोटी बेलऽ गेली आ चाहे मसाला हरद पीसली कि पाछा से टी निकलि जाइ छी। आरो तोरी बड़ा के, ई कोन नया बेमारी टी वाला चालू हो गेलै जी? हाँ? ओतबे नहीं बाबा, तऽ हमर ससुर भोरे भोरे कहलखिन कि से कनिया छै कनि हमरा गरम पानी कऽ के दे दा। गरम। एक गिलास गरम पानी लऽ के गेलियै, जौ लीभ के देबऽ लगली कि पाछू से कहै छै टी। टी। हमर ससुर मुंह छोड़ के हमर पाछा ठिकियाबऽ देखियौ, लगलखिन। बेचारा केना नहि जे मेला ठेला छिते नहि छै, ई बाजा के एम्हर बजै छै टी। ओ केना नहि झपथिन बेचारा के? तऽ पता पता चललै जे कहाँ से टी ऊपर भऽ गेल। ओतबे नहि, हमर भैंसुर कहलखिन चाय बनाबऽ ला। चाय बना। चाय जे लऽ के गेलियै से मुंह झपने रही आ घर ही अंगना से रहिए, अपना जनते एक हाथे जतले रहिए बाबा। हाँ, टी सबके जे जतले रहिए से गेलियै भैंसुर के चाय जे देलियै कि धड़ाक से एके बेर आबि गेलै। कोन? कोन? पू। पो। हाँ। अरे बाप। टी के जे रोक के रखने रहिए से पो चलि अलै। बुझ जाओ, देखियौ, हम कहै छी हाँ। आब हमर भैंसुर जे मुंह कहियो हमर नहीं देखने से हमरा पाछा में ठिकियौथिन जे कोन बाजा ई सारंगी बाज रहल छी। हमरा तो समझ में कोन बीमारी है। आँय? औरो कहूँ परेशान कैलक है तऽ जल्दी जल्दी बाजू। बाप रे बाप, कते गिनती करबाउ? हाँ? कोटा जे बाटल अइ, कोटा तऽ सब उठबै छै की? हाँ, डीलर आँय? हियाँ सब कोटा उठबै। डीलर किया उठबै छै? बाप रे बाप, डीलर बा हमरा रूप के एते बड़ाई करे। हाँ, गेली हम कोटा उठाब। से तऽ अहाँ सुन्दर सब मौगी सब मूर्खा हबी, सब एना एना ठेपी लगा औंठा लगबै होतै, निशान दै होतै। आ हम कोनो मूर्ख चपाट बाबा? हम तऽ पढ़ल लिखल। कहली हमरा पेन लाउ आ हम घस दै छी। हाँ, हमरा देलक तऽ हम साइन जे निहुर के करऽ लगैली जे हमरा फेर से निकलि गेल टी। हाँ, डीलरवा धरक काकी केलक जे हमर मुंह सब दिन देखा वाला से हमरा पाछा ताकऽ लागल। बेचारा के तो समझ में आयल होतो जे ओते कोटा पर आदमी है, कहाँ से टी निकलल, तऽ केना ने पिछुआरा तकतै हैं? आइ आइ टी के जे की करै छी, रोक के राखै छियै तऽ धड़ाक से पहुँच अबै। अच्छा, एगो ई बात बताउ, ज्यादा परेशान अहाँके टी करे या कि पो? हमरा अभी तक कंफ्यूज में छी जे अहाँके टी देखियौ। परेशान करे कि पो। हाँ, यह सब अहाँके सोचे जायज वाला। छी। हाँ, सोचे वाला। जायज छी। देखियौ, टी जे अबै छै ने तऽ ओकरा रोक के रखली, जतऽ लाज वाला जगह रहल, रोक के जे रखै छी बाबा, इमरजेंसी में। इमरजेंसी में रोक के जे रखै छियै तऽ उ पो के निमंत्रण दे दै छै। रोक के रखली कि एके बेर बाप रे बा, ई तऽ लगाय है ट्रक के हॉर्न पो बजै है हैं? वएह दिक्कत छै। देखियौ, टी के रोकबै तऽ पो के निमंत्रण दे, तऽ टी के तऽ गलती भेलै हैं? हाँ, बाजू बाजू। देखियौ देखियौ बाबा, देखियौ जतने छलियै टी के, देखियौ। बाप रे बाप रे, अरे बाप रे बाप, बाप रे बाबा, इएह बात छै। जँ टी के दबा के रखली बेसी देर, बहुत पता पो कतऽ ने कतऽ से चलि अबै छै, आ आत तऽ एकदम जोर शोर में पो करैत। एगो बात बताउ, टी जे एते ई पो रहा, हाँ, पो जे एते खतरनाक है, तऽ टी केहन होलै से बाजू। टी ओते खतरनाक नहि छै। नहि। टी तऽ केम्हरो टी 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 रे, भऽ गेल। अहाँ- आ ई पो जे छी, छत पर ई गहूम लानैत आ टी के रही बर्दाश्त केने, से पुमो जे डायरेक्ट चलि एलै, ओ तऽ गहूम उड़िया गेल। 3 किलो 4 किलो गहूम उड़िया के बाहर छै। उड़िया गेलै तऽ पो से तऽ उड़िए जाय। हाँ। हाँ। पो पोता, पो के जे रोक के रखै छियै तऽ कथी दुने एते करही जकाँ गोंगियाइत अबै छै। बुझि गेलहुँ, बुझि गेलहुँ, बुझि गेलहुँ। रे टीए पो में हमर देवता पितर भाग गेल, ई करी वाला है तऽ हमही नहि कहीं भाग। रुक जाउ, हम अहाँके इलाज कऽ दै छी। हाँ, कऽ दियौ। हाँ। कऽ दियौ इलाज हमरा। अरे टी, अरे पो। है पोहक पता बाबा। आँय? की भेल? आठी पो के भगाबै छी कि बजबै छी? जा देखियौ रे, टीपो के माय बाप पते तब ने पर बेटा बेटी के लऽ जेतै। ओ आब बुझे ए नहि ना आबै। देखियौ, पहिने कहि देने रहै छी ने। आ गट्टी हगनी पदनी मुसनी फूस फास फूस घास जे होतै, मुतनी नहि, मुतनी नहि। ना ना ना। मुतनाइ बन्द अहाँ कऽ देबै तऽ अहाँ जीबे नहि करबै। हाँ। आ जो हगे वाला, छेड़े वाला, पदे वाला, बकरे वाला जे होबे, टीपो पापू सब चला। देख। देखियौ देखियौ बाबा। बाप रे बाप रे। बाबा बाबा, आब हमरा पानी चढ़ाबे पड़त। आब हमरा टीपो दुनू के साथ में बोहक पता के रोके पड़ैया। आ बाप रे। बाप रे। चा बाबा, ई तऽ जुलुम भऽ गेलै। की भेल? टीपो दुनू के जेके संगे रोकने छलियै यार, हाँ। सही करही चलि एलै। अरे अपने बाप रे मने। बा, कहाँ से चला हे? बाप रे बाबा, की करियै? उन्ने हाथ करू अहाँ, उन्ने हाथ करू। हाँ। गंगा जल से उन्ने हाथ दो, उन्ने करू ना। बाप रे, हाँ, हमरा भटाव से बटाव, हमरा देवतो पिता से बटाव। की कहै छी? हमरा जल लगाई है। अब हमरा बेगा पानी चढ़ाई ले कोई होश नहीं, बुझली? लगे अंदर में खाली टीने कुआ रहल। सुनू। हाँ। अच्छा, तऽ हम अहाँके दै छी, अहाँके जेनते अच्छा देब तेनते अहाँ चलि जायब, नहि तऽ पता चलतै हियाँ पर हम जल्दी दियौ, हम अपने परेशान छी। हाँ, नहि तऽ हम हियाँ पर टीवी दौड़ फुलबरिया चलि जायब, बुझली? हम अपने परेशान छी टी से, पो से आ टीपो के दाई से। हाँ, छेड़नाइ कहियौ ने दाइ को। हाँ, वएह है। आरो कोई हाथ तो पता। अरे टीपो अग्नि मुतनी नहीं मुतनी, अरे टीपो अग्नि छरनी बोकरनी जे होबे, भो बाबू भी सब एकर चल जाइ छै। लिउ लिउ। खाय वाला हाथ में कि धोए वाला में? देखियौ, ई दूगो दाना खा ले आ दूगो दाना पिछुआरा में लगा कऽ आ दुश्मन के घर पर फेंक दे, टीपो पापी सब भाग जाए। दुश्मन के घर पर? हाँ। ठीके छी, फेंक देबै की। हाँ। गाँव वाली के अच्छा पर फेंक हाँ। देबै। ठीक है बाबा। जाओ। जाइ ए, छी। लेकिन नीक जे हो जाइ जाए। छी। बाप रे। देखियौ बाबा, ई अटकल छलैया पो। जाइ छी। अरे बाप रे बाप रे बा, एहन एहन कारिणी सब जे आयत तम टीवी दर फुलबरिया साँझे चल जाओ। अहाँ सब की मुँह टुकुर टुकुर मुँह तकै छी? रट्टी आबे चाहे पोर आबे, ओकरा अहाँ अपना कंट्रोल में रखू, आ चाहे करी आबे तऽ ओकरा बोरी में झोरा कऽ खाउ, लेकिन अहाँ भगत लगुन कभी भी नहि जाउ।